हे चलू ने मंदिर छै आ बियाह कर लेबै। पहिले बियाह करू, गाम समाज के लोग देखतै तऽ की कहत? हे तऽ गाम समाज के लोग देखतै तऽ की कहतै? हमरा तऽ मन होइए कि कखनो बियाह कर। पंडित जी छौ ओहिमे। आय मैया जगले छी ने? छौ ने पंडित जी? ओहो गई सुगनी छै गई। चलो चल छोड़ा के छियो नहि निकलबै छौ। बाबा गो हे चलू ना या हेतै पंडित जी। हे बाबा, हे बाबा, ओ ई तऽ बंदे छै। मैया कहल के हो हो एना न छै। गो पंडित जी, गो पंडित जी, गो पंडित जी, हे हमरा लोग बियाह करे ला गेलियै, बियाह करा दे गो पंडित जी। अहिना बियाह करे छै? बियाह कर छी, बियाह कर छी, बियाह कर छी। पंडित जी तोरा कते धर्मशाला बुझाइ छौ? नहीं गो मंदिर छियै ने। तऽ मंदिर में अहिना बियाह कर छै? ओ रावण बाबा शिव बाबा यहाँ रहै छौ ने? हां हां भोला बाबा। हां तो बियाह भऽ जेतै। आइ दूर से मंदिर कहली तू मंदिर छियै? हां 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 सटर बटर गो बाबा। हे बियाह हेतै ने हमर, हमर दूर से बात कर ना। गो पंडित जी गो किसिया गेलियै? के सब आयल छी? बाबू आयल छौ? ओ बाबू नहि छै गो, हम छियै। हमरा सुगा सुगा भैया ऐसे कोई सामान नहीं तोहर? भैये के डर से तो भाई के ये दुश्मन जो अपना कर लेलको गोरकी नमहर की चकर की आ हमरा और के कहै छै बियाह कर दे तऽ कहै छै जो ओनहर जतऽ भान होइ छै ततऽ। तै दुआरे सुगा के लगेलियै गो। सुगा दूर। हां हां दूर क्या छी गो। तोहर बाबू आयल छौ? नहीं आयल है। अरे तू बियाह कर ले चाहे छी? कोई नहीं आयल छौ संग में? कोई नहीं आयल है। तो तोरा केना बुझाइ छै? धर्मशाला नहीं तो ककरो पकड़ के लाला भैया के ला। नहीं गो पंडित जी गो, गो पंडित जी, गो पंडित जी गो। ये राम जानकी मंदिर छे, भोला बाबा का मंदिर छे, बजरंगबली के मंदिर छे, ये धर्मशाला नहीं छे। चुप निकल जा। नहीं गो निकाले वाला। हमरा बियाह नहीं कर देबी ए घंटी लटक जेबो। हम जे कहै छी वो अपना बाबू के बजा, वो अपना बाबू के बजेते, हम दोनों के सेटिंग कर देबो, दिन बेरागन ताकि के देबो, आ धूमधाम से कहीं था विवाह करा। नहीं गो तब नहीं हेतै गो, गो तब मर जेबै गो। मर जेबै गो। अरे सुन ना, सुन जा सारा मजाक कर, मजाक कर ई तब। गो पंडित जी गो, पंडित जी गो, हम कने न, हम कने न। सुन सुन हम जे कहै छी हे हमरा ई सुगनी नहीं मिल। जे कहै छै से ध्यान से सुन। तो अपना बाबू बजा गो, बाबू गो, गो बाबू ऐना तू मात्र बजा। दोसर गोरा कोई नहीं भऽ सकै गो। बड़का भैया छौ? बड़का भैया नहीं छौ। एगो छौ गो हमर पिता, हमर दोस्त, हमर सब कुछ, हमर my बाप डोम डोम। तब तक तू अपना बाबू के नहीं बजेबी, ई अपना बाबू के नहीं बजेबी, तब तक एठाम विवाह नहीं। नहीं गो, वो हमर दोस्त के फोन करै छै, आबै छै, आबै छै। दोस्त तोरे रहत लफुआ है तो। ए लफुआ है तो जा ए साथी गो पंडित जी, पंडित जी है कर गप सुनू के। घंटी जाइ छै बाबा। हेलो हेलो डोंग डोंग लाओ। अरे दौड़ले यारो कतऽ छी रौ? आय ओ पंडित जी के घर नहि चुप नहीं पंडित जी नहि छियौ पंडित जी ला। ए हमर बियाह छै ओहि दिन नहि कहने छलियौ? ए एगो फुलमतिया नहि छलै ओकरे जल बियाह करै छियौ यहाँ जल्दी मंदिर पर। हाँ नहीं तबाह हो रे गो पंडित जी गो। वह गार्डन मन तो घर गार्डन। हां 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 गार्डन बराबर से सब नहीं चल ई मंदिर में हमरो बदनाम नहीं कर। ए तू सुन जल्दी आ जल्दी आ जल्दी आ। मुइयावा गो ओ बाबा बाबा आगा देखै छियै चलि एली चलि एली। पंडित जी के कते समझा। प्रणाम पंडित जी। खुश रह खुश रह खुश रह। प्रणाम पंडित जी प्रणाम। सारी और के छियो तोरे टा कन छियो आबै ल रो बढ़िया टीम एलियै बढ़िया। ठीक है बात करो बात डोंग डोंग। हां आब तोरा रे होंग होंग डोंग डोंग तू छी ए ना मम्मी से पंडित जी कनी काल आसान रहतो कनी कनी हमरा कनी फरियाव दिया अपन तू बियाह कर लेली आ हम अरे तो तू कह लिया कतरो साइड लगा पंडित जी के कहियो हम तो ठीक कता दे आप कर लेबे एकरा से तोरी के पंडित जी मतलब सब कुछ में साथ में रह हां हां आ तू बियाह अकेले नहीं बुझै छी हम केना केना बात करै छी नाश्ता बनल छै कि नै नाश्ता न करै छी उ हमरा जान के कहै छै तू हमरा द देबो रे तोरा हम अपन बियाह में मंगेलियो कि तोहर बियाह में मंगेलियो रे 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 अरे पहले का से पूछ दे कतगारी रे हम कह देलिए विवाह पर विवाह करा देबो। अरे सुन ना तो कोई दक्षिणा दक्षिणा देबी दक्षिणा आइए गो दक्षिणा लगन यार छै गो छौ खाली कहै छै राजा जोगी देखना खाली हम देखना छौ छौ नहीं ना कने छौ लेकिन बियाह का देना हमरा तो दे दक्षिणा कतू बजै छी हमरो मन जा लगलो पंडित जी है वह दी देख ले सजाई भेट गेलो पहले तोरा जे कुछ सगुन बने बस ला हमरा जल्दी कुछ 5 रुपया ने कुछ विवाह जे करबी जब 5 रुपया नहीं छो तो फोकटिया बाबू ने तो ओकरा फेर गुजर के दल कढेबी तोरा तोरा हम नहीं चिन्ह छी हमरा चिन्ह छी कर जे हम जाइ छियो पंडित जी चल हम चल जेबे हम चल जेबे पता गेली के या आओ चा के बगलो हमरा बाबा भगाओ पता गेलो